शिव जागरण केलासँ कोन फल होइ छै। शिव चर्चा कथा छी। तऽ कपिलपुरी नामक स्थानमे एगो यज्ञदत्त नामक एकटा ब्राह्मण रहै छलथि। हुनका एगो पुत्र छलनि, हुनका ओहि पुत्रक नाम छलनि गुणनिधि। ओ बच्चा स्वभावक बड्ड सुन्दर। 8 वर्ष तक ओ बच्चा अनेको ज्ञानके अर्जन कऽ लेने छलथि, मुदा 8 वर्षक बाद ओकरा कोनो साथी जे संगी बहिनपा जे भेटलनि, दोस्त जे भेटलनि, ओ अहाँके कुमार्ग पर छलैया, कुविचारवला छलैया। हमहूँ अहाँ समाजमे देखै छियै, कहै छै जे सत्संगतेन गुणः दोषा। अगर सत्संगत नीक लोक जरे हैत तऽ अहाँ अगर खराबो छी तऽ अहाँके विचार स्वभाव बदलि सकैए नीकमे, लेकिन अहाँ जँ नीको छी अगर खराब लोकसँ सत्संग भऽ गेल तऽ अहूँ खराब भऽ सकै छी, अहूँके विचार खराब भऽ सकैए। तऽ वएह बात भेलै। 8 वर्ष तक बच्चा खूब नीक छल, खूब शिक्षा ग्रहण केलक, अनेको रङ्गके शिक्षा ओ ग्रहण केलक। ओहिके बाद ओकरा कोना ने कोना कुमार्ग पर गेल इंसानसँ, दोस्तसँ ओकरा मुलाकात भेलै, भेँट भेलै, ओकरा सङ्ग ओकरा दोस्ती भऽ गेलै आ ओकरा सङ्गे ओ रहऽ लागल। ओनाहितो हम अहाँ देखै छियै जे सद्विचार अपना शरीरमे, चाहे अपना बच्चाके देहमे, चाहे अपनामे लगातार प्रयास केलासँ सद्विचारके ओर अग्रसर होइ छै बच्चा, आ गलत विचार जे होइ छै, गलत जे आदत होइ छै, ओहिके तरफ स्वतः बच्चा अग्रसर भऽ जाइए, ओहिके तरफ अपने आप ओ खिचायल चलि जाइत रहैया। तऽ हम तऽ अपनो समाजक माय बाबूसँ आग्रह करबनि जे अपन बच्चाके ध्यान दैथ जे ककरा ओकर दोस्तके छी, ओ ककरा सङ्गे उठै बैठैया, ककरासँ गपशप करैया, आ हुनका बच्चाके की व्यवहार भऽ रहलनि हन। तऽ इएह बात भेल। ओ बच्चा ओहि गलत दोस्त सङ्गे जाकऽ ओकर व्यवहार खराब भऽ गेलै, कुमार पर चलि गेल, जुआरी भऽ गेल, शराबी भऽ गेल, यानी जतेक दुर्व्यवहार होइ छै सब व्यवहार ओकरामे जागृत भऽ गेलै आ ओ ओही तरफ चलि गेल। 8 वर्ष तक माय बापके अन्दरमे अङ्गना घरमे बच्चा सब रहै छै, ओहिके बाद तऽ घरसँ बाहर जाय लगै छै बच्चा, तेँ ई प्रभाव ओकरामे पड़लै। आ ई बात ओकर जे गुणनिधिके जे माय छलै हन, ओ अपना बेटासँ एतेक प्रेम करै छलै, एतेक दुलार करै छलै ओकरा जे ओकर सभटा गलती छुपा कऽ अपना पेटमे राखि लै छलै हन। आ हुनका पिताजी जे छलखिन हन यज्ञदत्त, ओकरा किछु नहि बताबै छलखिन हन अपना बच्चाके गलती। एहन गलती नहि करब हम अहाँ माय अगर अपना सम्हारसँ बाहर भऽ जाय बच्चा तऽ ओकर गलती कखनो छुपाबी नहि। वएह एक एकटा छोट छोट गलती छुपाबैत छुपाबैत बच्चा महान गलतीके तरफ बढ़ि जाइ छै। तऽ अपनासँ नहि सम्हराय बच्चा तऽ ओकरा पितासँ अवश्य ओकर शिकायत करी जे बौआ एना एना गलती काज करैया। तऽ एहि सब चीजसँ सीख भेटै छै। तेँ मोन भेल जे हम अहाँ सब सङ्गे साझा करी ई कहानी। सुन्दर छल शिव चर्चाके कहानी। तऽ ओ बच्चा 8 वर्षके बाद कुमार्ग पर चलि गेल, शराबी जुआरी सब सङ्गे उठक बैठक ओकर भऽ गेलै। एहन भऽ गेलै ओ जे घरमे सँ सब मूल्यवान वस्तु सब चोरा चोरा कऽ लऽ जाकऽ जुआमे हारय गेलै। अनेको प्रकारसँ कतेक क्षति केलकै परिवारके, लेकिन एकोटा बात गुणनिधिके जे माय रहै से हुनका बाबूके नहि कहलकनि यज्ञदत्तके। हुनकर बाबू जखन आबथिन आङन पूजा पाठ कऽ कऽ तऽ पुछथिन हुनका अपना पत्नीसँ जे गुणनिधि कतऽ अछि, तऽ कतऽ हेतै, मन्दिर आओर गेल हेतै, पूजा पाठ करै लए गेल हेतै, चाहे ककरो सङ्गे खेलैत हेतै। गुणनिधि दऽ ई बात पूछि कऽ हर समय हुनकर माय ई बात छुपा लै छलनि। यज्ञदत्त बुझै जे बच्चा हमर नीके यऽ। एहन बात भेलै। बुझैत बुझैत एक दिन भेलै कि कहै छै जे सत्य छुपाओल नहि जाइ छै, कतबो अहाँ ओहिपर पर्दा देबै तऽ सत्य नहि छुपै छै। तऽ ओहि चलते एक दिन की भेलै तऽ यज्ञदत्त बाजार गेल कोनो सामान लबै लए। तऽ हुनका जे हाथमे औँठी रहनि से औँठी एगो जुआरी लगमे रहै। तऽ यज्ञदत्त कहलखिन कि जे रौ, ई औँठी तऽ हमर जे हमरा राज दरबारमे भेटल छलै हन, से ई औँठी तू हमरा घरसँ चोरा लेले हन। तऽ ओ जुआरी कहलकै जे हम अहाँ घरसँ नहि चोरेलहुँ हन, से हम नहि अहाँ घरसँ अनलहुँ हन, ई हमरा अपने यऽ। तैयो यज्ञदत्त बार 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 इएह बात कहै छै, नहि तू चोर छह, तू हमरा घरसँ चोरा कऽ आनि लेलह। तखन ओहि जुआरीके बर्दाश्त नहि भेलै, क्रोध भेलै, तऽ ओ कहलकै कि जे अहाँ सत्य सुनै लए चाहै छियै? तऽ हँ कहलकै, हँ किया नहि सुनबै, सत्य की छै से कह। तऽ कहलकै जे ई हम अहाँके घरसँ नहि अनलहुँ हन, ई अहाँके जे बेटा अछि गुणनिधि ओ आनि कऽ हमरा देलक हन आ ओ जुआमे हारि गेल हन। आ एहन एहन अनेको मूल्यवान वस्तु सब अहाँके घरसँ आनि कऽ गुणनिधि आ जुआमे हारि गेल हन। इएह सत्य अछि। यज्ञदत्त के पैर तरसँ जमीन फिसलि गेलै। ओ आश्चर्यचकित भेल जे बाप रे बाप, ई तऽ अन्हेर भऽ गेलै, हमर बेटा कुमार पर आबि कऽ एहन बड़ा बड़ा भयानक गलती केलकै आ आइ तक हमर पत्नी जे गुणनिधिके माय हमरासँ आइ तक किछु नहि कहलक आ सभटा गलती बच्चाके छुपबैत रहलै। ई बात सोचि कऽ यज्ञदत्तके बड्ड कष्ट भेलै आ क्रोध तऽ भेबे केलै आ कष्ट बड्ड भेलै जे हमरा सनक महान पंडितके बच्चा अगर एहन कुमार्ग पर चलि गेलै तऽ जे एकर पिता कुमार्ग पर छै ओकर बच्चाके की हालत हेतै, से बड्ड कष्ट भेलै। आ आङन एलै आ अपना पत्नीके फेर वएह बात पुछलकै जे गुणनिधि कतऽ अछि। तऽ फेर ओहिना गुणनिधिके माय कहलकै कि जे एहि सबमे कतहु खेलैत हेतै, चाहे मन्दिर आओर गेल हेतै पूजा करै लए। क्रोध तऽ छबे कयल छलै चढ़ल यज्ञदत्तके, तऽ कहलकै अहाँ अखनो झूठे बजै छी हमरासँ, ई झूठक कारणे कतेक बड़ा अहाँसँ हमरा बच्चा सङ्गे अवघात भेलै से अहाँ बुझै छियै। गुणनिधि कतेक बड़ा खतरनाक राह पर चलि गेल जेकि आब सम्हारनाइ मुश्किल अछि, आ तैयो अहाँ हमरासँ झूठे बजै छी अखनो। तऽ की भेलै, तऽ की भेलै, घरमे आओर वस्तु सब मूल्यवान वस्तु सब रहै, कहलकै ओ चीज कतऽ या ओ चीज कतऽ या हमर औँठी कतऽ या, तऽ ओ तऽ ओतऽ राखल छै। गुणनिधिके माय कहै औँठी ओतऽ राखल छै। अच्छा अखने तऽ छलै हन ई चीज, अखने तऽ ई चीज एतऽ छलै, नहि छै, अच्छा केम्हरो हेतै भेट जेतै। आ सत्यतासँ तऽ अवगत भऽ गेल छलखिन यज्ञदत्त। ओ कहलखिन अहाँ आब नहि झूठ बाजू, हमरा सच्चाइ सामने आबि गेल हन, गुणनिधि घरसँ सब सामान लऽ जाकऽ जुआमे हारि गेल हन, बेच बिकिन लेलक हन। तब गुणनिधिके मायके मुँह अपना सनक भेलै, तब तऽ ओ चुप भेल। लेकिन यज्ञदत्तके एतेक गुस्सा भऽ गेल छलनि आ कष्ट अन्दर एतेक छलनि अपना पुत्रसँ अपना पत्नीसँ जे ओ दुनू पत्नियोके आ बेटोके तिलांजलि दऽ कऽ ओतऽसँ चलि गेलथि। चलि जे गेलथि, ई बात जखन गुणनिधि घर आयल, जब बुझलक जे हमर पिताजी हमरा माँके तिलांजलि दऽ कऽ घर छोड़ि कऽ चलि गेलखिन हन, तऽ हुनकामे तऽ आब सुधार भेलनि, लेकिन आब तऽ पिताजी चलि गेल छथिन घरसँ। तब ओतऽसँ जाकऽ आ शंकर भगवानके मन्दिर छलैए शिव मन्दिर, ओहिठाम जाकऽ भूखले प्यासले बेचारा बैठ रहल ओहि असोरापर आ लोक आओर जे पूजा पाठ कऽ कऽ के आबै जाय। ओहि दिन शिवरातिक दिन छलैए, ओ चीज अपन ओ देखै छलथि टकर टकर, भरि दिन भूखले प्यासले छलथि। तऽ शिवरातिक दिन छलैए, ओ तऽ भरि दिन भरि राति जगले रहि गेलै ओतऽ आ पुजारी सब आबि आबि कऽ पूजा पाठ कऽ कऽ आ ओहिपर जे भोग भोला बाबाके चढ़ाओल जाइ छै, बेचारा रहए भूखल। जब सब गोटे पूजा पाठ कऽ कऽ चलि गेलै ने, तब ई की केलथि गुणनिधि उठि कऽ आ भोला बाबाके मन्दिर गेल आ ओ जे चढ़ौना सब चढ़ल रहै से लऽ कऽ आ भागऽ लागल। ओ जे भागऽ लगलखिन तऽ हुनका भोला बाबाके मन्दिरके जे परिसर रहनि ओहि परिसरमे भक्त सब सुतल छलैए, तऽ हुनका देहमे पैर ठेक गेलनि। पैर जे ठेक गेलै गुणनिधिके तऽ ओ भक्त उठलखिन तऽ देखलखिन एकरा मोटरी जकाँ किछु बनेने लऽ कऽ भागल जाइत भागल जाइ छलखिन। तऽ ओ भक्त हल्ला के चोर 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 चोर, शिव मन्दिरमे चोर घुसल चोर घुसल। भक्त सब जे आओर सब सुतल छलखिन हन सब गोरे जागि गेलखिन, तऽ सङ्गे लागल जे दौड़लखिन चोर चोर कऽ कऽ हल्ला करैत, तऽ पकड़ि तऽ लेबे केलकनि गुणनिधिके। पकड़ि कऽ एतेक मारि मारलकै शिव भक्त सब जे बेचारा मरि गेलै। मरि गेलै तऽ यमदूत एलै गुणनिधिके लै लए। यमदूत जे एलै तऽ ताबे एम्हरसँ शिवदूत सेहो एलखिन। तऽ शिवदूत एलखिन तऽ यमदूतके आत्माके नहि लऽ जाय देलखिन, कहलखिन नहि ई तऽ हम लऽ जेबै। तऽ यमदूत कहलकै जे ई तऽ महान पापी छै, भरि जीवन पापे केलकै, से एकरा अहाँ कोना लऽ जेबै, से एकरा हम लऽ जेबै। तब शिवदूत कहलखिन हन जे नहि, महान पापी छै तऽ छै, हमरा शंकर भगवानके आज्ञा छै से नहि, ई शिवपुरी जेथिन, हिनका हम शिवदूत छी, हिनका हम लऽ जेबनि। हट करऽ लगलखिन यमदूत जे नहि ई हम लऽ जेबै, शिवदूत कहथिन हम लऽ जेबै। तखन शंकर भगवान ओतऽ एलखिन आ शंकर भगवान आकाशवाणी देलखिन जे नहि ई गुणनिधिके शिवदूत शिवपुरी आनल जेतै, से शिवदूत लऽ कऽ औतै। बड़ बढ़िआँ। तऽ कहलकै जे एहन बात कोना हेतै, तऽ भरि जीवन तऽ पापे केलकै, अखनो तऽ ई चोरिए कऽ कऽ जाइ छलै हन आ तैँ ई मारल गेलैए। तऽ कहलकै कतबो चोरी केलकै किछो केलकै, लेकिन आइ शिवरात्रिके दिन छल आ आइ ई हमरा भरि दिन भरि राति उपवास रहि कऽ जागरणके अपना सङ्ग लागल आओर जे भक्त सब छलै शिव भक्त सब, हुनको आरके जागरण करौलखिन। केलकै तऽ चोरिये, लेकिन जागरण करौलखिन। तैँ एकर सब जे छै पाप कर्म तकरा हम माफ कऽ कऽ एकरा हम अपना जगह स्थान देबै, जगह देबै। तैँ शिवदूत लऽ जेतै एकरा। तैके बाद शिवदूत लऽ गेलै गुणनिधिके आत्माके। तैके बाद ई बात सब यमदूत गेल यमराज लग, तऽ यमराजके कहलकै जे हम एना एना गेलियै गुणनिधिके लबै लए, से शिवदूत सब नहि आनऽ देलकै ओकरा, से एना एना शिव भगवान रोकि देलखिन। ई बात जखन यमराज बुझलक तऽ यमराज अपने शंकर भगवान लग आयल आ अपना दूत सबके शंकर भगवानसँ क्षमा मांगलक आ अपना दूत सबके हिदायत देलकै जे तू सब जे इंसान देहमे भस्म रमौने हुए, जे इंसान शिवजीके पूजा करए, हुनकर उपासना करए, ओ हुनकर अगर मृत्यु होइ छै, ओ अगर मरि जाइ छै तऽ ओहि आत्माके तू नहि लऽ कऽ अयबही, ओहि आत्माके शिवदूत लऽ जेतै शिवपुरी। तऽ इएह कथा।